देखियौ, अभी कोइ नहि खोलै छै से हम फल्लाँ पार्टीके देबै। तकर धनी मनीके धियापुता तऽ बोर्डिंग इसकुलमे पढ़ै हइ, अथी होइ हइ। गरीबके दुआ ककर पढ़तै बोर्डिंग इसकुलमे? कहाँसँ ढोअल नहि होइ। रोड ढला देबै अहाँके, की कहै छै, हरिजन पार्टी सबके कहलक घर बना देबै। ई सब नहि कऽ देलकै तऽ जनता नहि खोलतै। दारू पानी ले कोइ नहि खाइ पियै लए मांगे आ नहि कोइ पार्टी खर्चा करी। की नाम है अपने के? हमर नाम जुगेश्वर यादव। ए, कतऽ घर है अपने के? हमरा आबर पड़ै है। ए, खास में एखन ई फागुन 21 गते जे अपन सबके चुनाव आबऽ वाला है, तऽ की है ने गाँव के ठीके है। लोक ओते बोलचाल नहि करै है। बेसी लोक मने मने थकने है, से कथी कहू। नहि, फिर भी एकटा होइ छै ने मनसाय, कथी छै लोकके मनमे, कथी छै? मनमे लोक सबके होइ छै से दोसर पार्टी अबै है, खड़ा होइ है, अहाँके की होइ छै, अहाँके काम कहलक जीतके जायब तऽ हमरा विकास करबै, ई सब करबै आ करै ही नहि। लोक जनता ओहिपर खोलै है ने, एहिके लिए खोलै।